तऽ जय माता दी मिथिलावासी, कोना छी अहाँ सब? ठीक ठाक? नमस्ते, प्रणाम। फेरसँ एक छोटा सा ब्लॉगमे अहाँ सबके स्वागत करै छी। कविता जे छै हमर साँझ दऽ रहल यऽ माता रानीके। साँझ दऽ कऽ फेर खानाके इंतजाम शुरू हेतै। आइ हम अपना हाथसँ खाना बनेबै मिथिलावासी। देखियौ, कविता उम्हर साँझ दऽ रहल यऽ माता रानीके, बौआ सब उम्हर पढ़ाइ कऽ रहल यऽ। देखियौ, माता रानीके सप्रियम बाबू घंटी बजबैए माता रानीके। ओम जय जगदीश हरे स्वामी जय जगदीश। तऽ कविता तुलसी चौरा लए साँझ दऽ रहल यऽ। देखियौ मिथिलावासी, हमर बाहरके लोकेशन देखियौ केहन छै बालकोनीके। आब कविता गेटके बाहर दिया दैए। कविता गेटके बाहर दिया जला देलक। भऽ गेलै। अच्छा, जय माता जी कहियौ सब मिथिलावासी। जय माता दी सब कहियौ। जय माता दी। जय माता जी। जय माता दी। तऽ मिथिलावासी, हम अपना हाथ से आलू के सब्जी और पूरी बनते हैं। आइ हम अपना हाथ से मिथिलावासी बनायब खाना। ठीक छै, पहिले आलूके लै छी धोइ थोड़ा पानिमे। पहिले आलूके सहीसँ धोइ छी मिथिलावासी। तऽ मिथिलावासी, आलू भऽ गेल धोअल, आब लगायब सिट्टी। तऽ मिथिलावासी, एम्हर जला लेलहुँ गैस, आब कुकर चढ़ा देलहुँ गैसपर, आब गैसके कऽ देलहुँ तेज। मात्र आलूमे दू सीटी मारब मिथिलावासी, ओकर बाद जे छै आओर आगेके भी कार्यक्रम अहाँ सबके देखबै। देखियौ मिथिलावासी, सीटी लागि गेल कुकरमे। एगो पहिले लागल छलए, एगो आब लगबै छी। तब करब गैसके बंद। तऽ देखियौ मिथिलावासी, सूजी थोड़ा सा दै छी पानिमे फूलै लए पहिले पूरीके लेल। ओकरा थोड़े देर जे छै फूलऽ देबै मिथिलावासी, तब तक हमर आटाके तैयारी हेतै। आब आटा सनैके तैयारी हेतै मिथिलावासी। मिथिलावासी, थोड़ा सा अजवाइन, थोड़ा सा नमक, थोड़ा सा रिफाइन मिथिलावासी, 2 चम्मच देब। आब एहि सभटाके जे छै मिक्स करब सहीसँ। तब तक जे आलू भऽ गेल यऽ, थोड़ा ठण्डा हुअ दै छै। तब तक मिथिलावासी, आटाके लै छी सानि। तऽ मिथिलावासी, सूजी देने रहौँ फूलै लए, आब एहि आटामे डालब, एकरा करब सहीसँ मिक्स। आटामे जे छै सहीसँ एकरा मिक्स कऽ देब। तऽ देखियौ मिथिलावासी, सहीसँ मिक्स कऽ लेलहुँ। आब जे छै पानि डालि कऽ आटाके गुनब सहीसँ। देखियौ, डालै छी पानि आब। तऽ मिथिलावासी, बहुत देर मेहनतके बाद आटा भऽ गेल सानल। आब एकरा जे छै थोड़े देर जे छै ढकि देब। जब तक सब्जी बनायब तब तो ढकल रहतै कमसँ कम आधा से पौन घंटा। अब फटाफट कुकरमे से आलू निकालि लै छी। देखिए आलू, वाह, आलू उबलि गेल यऽ सहीसँ मिथिलावासी। मिथिलावासी, कुकरमे से निकालि कऽ थोड़े देर एकरा ठण्डा हुअ दै छियै, तकर बाद छीलब। तऽ भऽ गेलै मिथिलावासी आलू ठण्डा। आओर फटाफट आलूके करै छी, छीलै छी फटाफट। तऽ मिथिलावासी, आलू भऽ गेल छिला। आब आगेके कार्यक्रम करै छी शुरू। तऽ करै छी पहिले मसालाके शुरुआत एम डी एच मसालासँ। पहिले डालै छी लाल मिर्ची, ओकर बाद हल्दी, ओकर बाद धनिया। धनिया 1.5 चम्मच देब, कनि सब्जीमे जे छै धनिया मिथिलावासी ज्यादे देल जाइ छै। तऽ मिथिलावासी, जीरा पाउडर भऽ गेल छलै खतम। ई छोटा मिक्सीमे जे छै हम जीरा पाउडर एखन पीसब। देखियौ, बहुत छोटा मिक्सी छै बहुत, पर बहुत कमालके छै। कोइ भी मसाला पीस सकै छी अहाँ एहिमे। तऽ देखियौ, चलबै छी। देखियौ, बिल्कुल अहाँके मिथिलावासी जीरा पाउडर बिल्कुल मस्त निकलत। तऽ आब लगैए मिथिलावासी, भऽ गेल हेतै जीरा। अहाँ सबके खोलि कऽ देखबै छी। तऽ देखियौ मिथिलावासी, कते जबरदस्त पाउडर बनलै हन। पर छोटा मशीन छै, पर मिथिलावासी, बहुत धमाका छै। कोइ भी मसाला, बेसन वेसन सब चीज पीस सकै छी एहिमे। तऽ आधा चम्मच मिथिलावासी जीरा पाउडर डालब एहिमे। आब एकरा करब पानिमे दए कऽ बिल्कुल मिक्स। डालै छी थोड़ा सा पानि। आब एकरा थोड़ा मिक्स करब पूरा। तऽ मिथिलावासी, जब तक मसाला फूलै छै सहीसँ, तब तक टमाटर काटि लै छी, क्योंकि अखन नवरात्रि चलै छै तऽ अदरक लहसुन प्याज नहि डालि सकै छी। बगैर अदरक लहसुन प्याजसँ बनायब। तऽ मिथिलावासी आब चलै छी टमाटर कटै लए। फटाफट फ्रिजसँ टमाटर निकालि लै छी। वाह, देखियौ, एक टमाटर देबै, ज्यादा टमाटर नहि देबै। ज्यादा टमाटर देबै तऽ खट्टापन आबि जेतै। मिथिलावासी, चलै छी किचन, टमाटरके करै छी कटिंग। चलू मिथिलावासी किचन। तऽ टमाटर कटिंग भऽ गेल मिथिलावासी। आब चढ़ायब अहाँके पतीला। तऽ चढ़बै छी मिथिलावासी लोहिया, चढ़बै छी गैस पर डाललहुँ। अब गैसके करब तेज। अब आगेके कार्यक्रम अहाँ सबके देखबै छी। देखियौ, सब चीज तैयारी मे चलि रहल छै। लोहिया चढ़ा देने छी। तऽ मिथिलावासी, आब डालै छी तेल। डालि देलहुँ तेल। आब तेलके थोड़ा सा गरम हुअ दू। तऽ मिथिलावासी, तेल भऽ गेल सहीसँ गरम। करब थोड़ा सा गैसके कम। आब डालब अहाँके 5 फोरन, साबुत मिर्च, जीरा डालै छी। आब तेल बिल्कुल गरम भऽ गेल यऽ, भऽ गेल सहीसँ लाल। आब डलतै मिथिलावासी ओहिमे मसाला। डलि गेल मसाला। एकरा सहीसँ हिलायब जाहिसँ जलै नहि। हिलबैत रहब एकरा सहीसँ जाहिसँ जलै नहि। अभी तेल छलै गरम। तऽ देखियौ मिथिलावासी, कते बढ़िआँ कलर बनलै हन। पहिले थोड़े देर मिथिलावासी भूनत सहीसँ। तऽ मिथिलावासी, गैसके कऽ देने रहियै कम, मसाला सहीसँ पकि जाय। तऽ चलै छी किचनके तरफ। देखियौ, अखनो तक देखियौ कते जबरदस्त कलर छै। देखियौ, थोड़े देर आओर भूनब एकरा। तऽ मिथिलावासी, आब आबि गेल टमाटर दैके बारी। तऽ डालि दै छी टमाटर। टमाटरके सही से के साथ मिक्स करब। तऽ मिथिलावासी, आब डालब एहिमे नमक। तऽ नमक डालि कऽ थोड़ा सा सहीसँ फ्राइ भूनब एकरा। देखियौ, की मस्त कलर एलै हन मिथिलावासी। तऽ मिथिलावासी, आब थोड़े देर एकरा जे छै कम गैसमे ढकि कऽ राखब। कम गैसमे थोड़े देर ढकि दै छियै मिथिलावासी। तऽ चलै छी मिथिलावासी फेरसँ किचन। आबि गेलहुँ फेर किचन हम। देखै छियै सब्जीके कलर केहन बनलै हन। देखियौ मिथिलावासी, वाह, की जबरदस्त कलर बनलै हन मिथिलावासी। आब बारी आबि गेल यऽ आलू डालैके। मसाला भऽ गेल यऽ तैयार बिल्कुल। तऽ आलू डालैके बेर आबि गेल मिथिलावासी। देखियौ, जतेक खड़ा मसाला छलै सब कऽ देलहुँ बाहर। ओकर टेस्ट चलि गेलै मसालामे, ताहि दुआरे कऽ देलियै बाहर। क्योंकि खाय कलामे जे छै अहाँके मुँहमे अरकैता, ताहि दुआरे बौआ सबके नहि अच्छा लगै छै, ताहि दुआरे निकालि देलियै। आब डालब मिथिलावासी आलू। तऽ मिथिलावासी, आलूके सहीसँ लेलहुँ गुड़ि। आब डालै छी एहिमे। आब डालै छी आलू मिथिलावासी। आब सहीसँ मिक्स करब। देखियौ, की कलर जबरदस्त बनलै हन मिथिलावासी। तऽ मिथिलावासी, सहीसँ थोड़े देर भूनब गैस पर एकरा, बढ़िआँसँ मसाला घुसि जाय। तऽ देखियौ मिथिलावासी, सहीसँ भुना गेल। आब डालै छी पानि। देखियौ मिथिलावासी, बिल्कुल भंडारा वाला सब्जी बनत। थोड़ा सा आओर पानि डालब, क्योंकि ठण्डा हेतै तऽ बिल्कुल गाढ़ा भऽ जेतै। हल्का पानि आओर डालब एहिमे। थोड़ा सा आओर डालि दै छी मिथिलावासी पानि। बस, एते बहुत छै मिथिलावासी। आब जे छै थोड़े देर गैस तेज कऽ के मिथिलावासी, आब एकरा जे छै एक उबाल होतै, ओकर बाद जे छै गैस कम कऽ कऽ थोड़े देर देबै ढाकि। तऽ ढाकि दै छी मिथिलावासी। तऽ जल्दीसँ चलै छी मिथिलावासी किचन, सब्जीके हाल देखिए की छै। तऽ मिथिलावासी, हटबै छी ढक्कन। वाह, देखियौ की फेवरेट कलर! वाह, बहुत मस्त कलर आयल हन मिथिलावासी। देखियौ मिथिलावासी कलर की बनलै। आब एहिमे जे छै गरम मसाला डालब हल्का सा। तऽ मिथिलावासी डालै छी थोड़ा सा गरम मसाला, आधा चम्मच। अब डालब मिथिलावासी थोड़ा कस्तूरी मेथी। अब एकरा सहीसँ मिला देब। देखियौ सब्जीके कलर की मिथिलावासी बनलै हन। सब्जी बनि कऽ भऽ गेल रेडी। आब हेतै पूरीके तैयारी। सब्जीके करै छी ढाँकि दै छी मिथिलावासी। सब्जी भऽ गेल ओके। तऽ देखियौ मिथिलावासी, आब आटाके उघारि कऽ देखब। वाह, देखियौ आटा कते नीक यऽ बनल। देखियौ आब जे छै फटाफट एकर गुल्ली बना लै छी। कविता कनि आबि कऽ हेल्प करू ने ये ये। कविता कहिया नहि हेल्प करब, आइ जे बनेबै सही बनेबै। की कहब मिथिलावासी। तऽ फटाफट गुल्ली बना लै छी। तऽ देखियौ मिथिलावासी, गुल्ली बना कऽ केलहुँ तैयार। आब बेलब पूरी। सबसँ पहिले गैसके स्टार्ट करब। तऽ मिथिलावासी, पतीला भऽ गेल पूरा गरम। आब डालब रिफाइन। रिफाइनके जे छै सहीसँ गरम हुअ देब। तऽ देखियौ मिथिलावासी, कविताके रहल नहि गेलै, आबि गेलथि हेल्प करै लए। Thank you कविता। देखियौ कविता चेक करिए तेल गरम भेलै कि नहि। अखन नहि भेल कविता ने। आब कविता पूरी डालैए एहिमे। वाह, देखै छियै, हम छानि रहल छी। देखियौ मिथिलावासी, कते बढ़िआँ पूरी बनैए। कविता, तेल तऽ गरम नहि यऽ कि अखन? की गरम यऽ? तेल पूरे हाँ? गरम यऽ। भेलै? हाँ, उतारू ने, छानू ओकरा, खाउ। देखियौ मिथिलावासी, आब हमर दोसर पूरी डालि देलक कविता। देखियौ कते मस्त पूरी बनल हन। सूजी डालि देलक। वाह, हमरा होइ छै कविता पूरी अथी छानल? अहाँके की नहि लुरि यऽ? हँ। हर चीजके लुरि यऽ। पलटि देबै? कम जोर से। वाह। गोलगप्पा वाला। देखियौ बनैया। कते बढ़िआँ पूरी बनल हन। भऽ गेलै? रुकू, आओर हैत कनि। आओर हेतै। कविता अपन हाथ लगा रहल यऽ। पटेट दियौ ने थोड़ा। देखियौ मिथिलावासी, तऽ सबसँ पहिले मिथिलावासी, कविता पापाके लिए खाना लगा रहल यऽ। तऽ चलू मिथिलावासी, पापा सबके लगबै छी खाना। पापाके खाना रेडी भऽ गेल छै। कविता प्लेटमे लगा देने यऽ। लेने जाइ छी पापाके लिए खाना। देखियौ कते बढ़िआँ गरम गरम पूरी। बाबू, बैठ रहल यऽ? पूरी बनेला, हँ। आहा, अहाँके बतेने नहि छलहुँ जे की बना रहल छियै। खाइयौ। एते पूरी किया देली रौ? कहाँ, पाँचेटा तऽ पूरी छै। हँ। आओर खा कऽ टेस्ट बताउ केहन छै। पहिले बाबाजी भगवान जीके भोग लगबै छियै। लगाउ। वाह, उसरगै छथि। आब जल्दीसँ खा कऽ आब टेस्ट बताउ केहन बनलै हन। बाबाजी खा रहल छथि। केहन बनलै? ठीक यऽ। हैं? एकदम बढ़िआँ यऽ। दिल्ली वाला भंडारा जकाँ लगैए स्वाद? हँ। अच्छा, दिल्लीके भंडारा जेना बनै छै मिथिलावासी, तेहने स्वाद छै, कहै छथिन बाबा। खाउ, आओर पूरी अनै छी गरम गरम। हैं, तऽ मिथिलावासी, पापाके लिए आओर पूरी लऽ जा रहल छी। लिअ, एहिमे से लऽ लिअ। आब नहि यऽ। एगो आओर लए लिअ। नहि। आओर लेबै कुछो? एगो पूरी आओर लए लिअ ने। मिथिलावासी, पापाजीके भऽ गेल खाना। आब हमसभ अपन खाना खायके लेल पूरी जाइ छी छानै लए। कविता, उठू, जल्दी छानू पूरी। आ फेर हम अपना सबके लिए गरम गरम पूरी छानब। चलै छी मिथिलावासी, आब हमर सबके खाना कविता लगा रहल यऽ। कविता बनि गेलै पूरी, सबटा पूरी छानल भऽ गेलै। सब आदमी इकट्ठे बैठ रहै छै। हैं तऽ देखियौ मिथिलावासी, सब बौआ उआ सब खाइए, आब हमहूँ खाइ लए बैठ रहलहुँ। तऽ देखियौ मिथिलावासी, सब खा रहल छी। मिलै छी दोसर वीडियो मिथिलावासी, बाय बाय। देखियौ सब, बाय बाय। देखियौ मिथिलावासी, सब खाना खाइ लए बैठ गेल यऽ। सबसँ पहिले कवितासँ पूछब केहन बनल छै। कविता, अहाँ पहिले टेस्ट बताउ। टेस्टी यऽ। खेबै तब ने। छै टेस्टी? आब मिथिलावासी, हम टेस्टी बतायब अहाँके केहन बनल छै। सही बनल छै ने मीनू बाबू? सही छै ने बनल सप्रिया? आब हम टेस्ट करै छी मिथिलावासी। बिल्कुल दिल्लीमे जे भण्डारा मिलै छै मिथिलावासी, एहने बनल। ओहने स्वाद यऽ, बहुत टेस्टी यऽ। मिलै छै मिथिलावासी दोसर वीडियोमे अहाँ सबके। हमर वीडियो अहाँ सब ज़्यादासँ ज़्यादा देखू, छोटा भाइ समझके सपोर्ट करू। अहूसँ नीक नीक वीडियो अहाँ सबके पास लऽ कऽ आयब। तऽ बाय बाय मिथिलावासी, सब कहि दियौ, बाय बाय बाय।